ठीक छै। आओर एग्जिट करऽ समयमे दिखल एकटा यूनिक चीज, देखियौ एतऽ पड़ल अछि अहाँके विस्कीके बोतल। मे ई विस्कीके बोतल पड़ल छै। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहब। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल अछि आ बीसी चलि रहल छै। आ रातिमे बारिश भेलै बहुत तेज, बहुत ज्यादा ही तेज बारिश भेलै, मूसलाधार बारिश भेलै रातिमे। एहि लेल मेढक सब टरटरा रहल छै, सुनि रहल हेबै मेढक सबके आवाज टर टर कऽ रहल छै। इम्हर देख रहल छी पूरा पोखरि बनि गेलै, पूरा जमीन प्लॉट खाली रहै छलै लेकिन पूरा पोखरि बनि गेलै बारिशके कारण। हमरो घरमे देखियौ एकटा मेढक घुसि गेलखिन हँ, देखियौ देख रहल छियै छिप कऽ बैसल छै इम्हर। यौ बेंग बाबू, मेढक नहि बेंग, इम्हर बेंग कहै छै। की यौ बेंग बाबू, बेंग बाबू की कऽ रहल छियै यौ बेंग बाबू? आ हमरा डर लागैत रहै बेंग तेंग से, ई सब एतेक तेज छलांग मारै छै, कतेक पैघ छै। तऽ हमरा पर्सनली डर लागैत रहै बेंग तेंग से, ई सब बहुत लम्बा छलांग मारैत रहै छै, तऽ हमरा ई बहुत डर लागैत रहै कि फालतूके छड़पि तड़पि जायत तऽ देह हाथ पर तब हालत खराब हो जायत। तऽ बीसी खतम होइए, इम्हर व्हाट्सएप कॉल, ओकर बाद जाइ छी रेडी होबऽके लेल मार्केट निकलब, कियाकि आइ घू आइ कतहु घूमहो जाइके छै। पप्पा जे सरप्राइज प्लान केने छलखिन ओहो कतहु घूमऽ जाइके अछि। दोसर कि आइ मधुबनीमे छै sales head, M R D head सबके विजिट छै, ए एस एम जर बी एम सबके। तऽ होप सो 90% चांस छै कि हमरो एरियामे विजिट भऽ सकैए, तऽ ओकरो प्रिपरेशन करऽके अछि कि भाय आबे तऽ कोइ गलत फाइंडिंग नहि निकाले, किछु गलत इम्प्रेशन नहि पड़े। कैलाकि प्राइवेट जॉबमे परसेप्शन मैटर राखै छै, परसेप्शन अहाँके नीक अछि तऽ सबकिछु नीक अछि, परसेप्शन खराब अछि तऽ सबकिछु खराब अछि। हँ चलू फिर तऽ भीती खतम होबऽके इंतजार करै छी आ निकलै छी मार्केट रेडी भऽ कऽ। तऽ रेडी भऽ गेल छी आ निकलि रहल छी मार्केट। बहुत धड़फड़ायल छी, बहुत ज्यादा दिमागमे प्रेशराइज अछि कि भाइ एते केहन की विजिट हैत केहन नहि हैत, तऽ बहुत ज्यादा प्रेशरमे छी। भाइ सबकिछु नीके नाथ बीत जाय, किएकि भाइ परसेप्शन एके बेर बनै छै, चाहे ओ गलत बनै छै चाहे ओ नीक बनै छै, तऽ एक बेर फर्स्ट टाइम परसेप्शन जे बनि गेल से हमेशा बनल रहै छै। तऽ कोशिश इएह रहत कि हमर परसेप्शन नीक बनल रहै सीनियर मैनेजमेंटके सामनेमे। तऽ तनि कनि टेंशन होइ छै, देखियौ की होइ छै। चलू फेर निकलै छी मार्केट, कैलाकि जल्दी जायब तऽ किछु किछु जे अपन काज रहत ओ सब फटाफट कऽ लेब कि आबे तऽ कनि नीक फिगर देखे, नीक नंबर देखे। ओना सब लड़का सबके अलाइन कऽ देलहुँ, सब चीज कऽ देलहुँ हँ, सब लड़का सब लागि गेल छै मार्केटमे नंबर उम्बर करऽ लेल। तो चलू फिर बाय। हाँ तऽ हमरा साथ भऽ गेल आइ के एल पी डी। भोरसँ जिनका सबके चक्करमे छलियनि कि भैया सेल्स हेड आबि रहल छथिन, एम आर डी हेड आबि रहल छथिन, एरियामे विजिट छनि, इवन प्लान हुनकर सबके छलै एरिया विजिट करऽके, लेकिन अखन कनी काल पहिले फोन कऽ कहलखिन कि नहि नहि आबि रहल छै। मतलब हुनकर सबके प्लान अचानक से बनि गेलै सडनली दरभंगा निकलऽके, दरभंगा निकलथिन आ ओतऽसँ पटना चलि जेथिन सेल्स हेड सबके आइ वापस लौट कऽ जाके छै। आ भोरसँ कंटिन्यू प्रिपरेशन कऽ रहल छलहुँ कि आइ एथिन तऽ चल आइ एथिन तऽ कमसँ कम मुलाकात भऽ जायत, भेँट घाट भऽ जायत। सारा प्रिपरेशन भऽ गेल छलए, मार्केटमे जतेक विजिबिलिटी वगैरह छलए सारा किछु कऽ के देलहुँ, जतेक ठण्डाके बोतल मङ्गेने छलहुँ, पाग दुपट्टा मखान मिथिलाके पान, ठीक छै, ई सब चीज रखले रहि गेलै आ ओ सब चलियो गेलखिन। तऽ सेल्स हेड सबके अयलाक पर कनि हँ डर तऽ बनल रहै छै कि मार्केटमे हमर केहन अछि केहन नहि अछि, केहन प्रेजेंटेशन अछि, लेकिन हँ बहुत किछु पॉजिटिवो मिलै छै, अहाँके चेहरा चमकैए हुनका सामनेमे, ओहि चीजके अपॉर्चुनिटी मिलै छै जेकि हमरा आइ मिलल छलए, लेकिन समहाउ पूरा नहि भऽ पायल। आमोजी एकदम पूरा खुश छलखिन कि एथिन सेल्स हेड कमसँ कम विजिट करथिन तऽ नीक लागत भाइ। काउंटर पर अगर सेल्स हेड के विजिट भऽ जाय, सेल्स हेड मतलब भऽ गेल कि एतऽ बिहार झारखंड उड़ीसा 3 स्टेट के ओ मालिक, 3 स्टेट के मालिक अगर काउंटर पर विजिट कऽ ले तऽ बहुत पैघ बात छै, लेकिन भऽ नहि पेलै। हाँ, अब सोचि रहल छी निकलऽके लेल घर, कियाकि घरोसँ बार बार फोन आबि रहल छलै, कियाकि आइ प्लान छलै 6 बजेमे घूमऽ जाके, आ कतऽ घूमऽ जाके कनी कालके बाद बतायब। आब निकलि रहल छी आमोजीके ओतऽसँ, मतलब अरेरसँ घरके लेल निकलि रहल छी, ओकर बाद निकलब घूमऽके लेल। भाइ किछो नहि भेल तऽ कमसँ कम घूमि तऽ लिअ। ओना अगर अबितथिन तऽ एतऽ तऽ फिक्स छलै कि हमर घुमनाइ आइ छूटि जैतियै, तखन हम नहि जा पैतियै। लेकिन नहि एलखिन हँ तऽ चल भाइ टाइमके यूटिलाइज करै छी, जाइ छी घूमऽ लेल। तऽ मिलै छी अहाँके अब घर पर डायरेक्ट। आब अहाँ सबके सस्पेंस क्लियर कऽ दै छी कि हमसब कतऽ जा रहल छी। हमसब जा रहल छी मिथिला हाट। मिथिला हाट अहाँके छै अररिया संग्राममे। तऽ जा रहल छी मिथिला हाट पूरा फैमिली। गृहमंत्री जी सब रेडी भऽ गेलखिन हँ, हमर इंतजार कऽ रहल छलियै। हमर इंतजार होइत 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 आ हम जखन एलहुँ हँ तखन जाकऽ तैयार भेनाइ स्टार्ट भेलखिन हँ। ठीक, तऽ निकलि रहल छी मिथिला हाट। आओर आइके ट्रिप छै पप्पाके तरफसँ। आइके पूरा ट्रीट जे छै साँझके, ओ पप्पाके तरफसँ छै। तऽ हम, पप्पा, मम्मी, नमन, गृहमंत्री आओर दुर्गा बेटी सब आदमी निकलि रहल छी मिथिला हाट। चलू फेर, पप्पा वहाँ आवाज दऽ रहल छै, अखने गरमेथिन, निकल जल्दी घरसँ, कते देरमे, कते देरमे निकलबी, एते देर खाइ तैयार होइ छै। तैरे निकलै छी आब, चलू फेर। देखियौ तऽ सब आदमी रेडी तेडी भऽ कऽ मिथिला हाटके लेल निकलि रहल छी। एम्हर हमर दुर्गा बेटी अछि, माताराम, गृहमंत्री, नमन बाबू आ पप्पा धरफड़ायल छलखिन तऽ पप्पा चलि गेलखिन गाड़ीके पास। ओतऽ गाड़ी लागल छै तऽ पप्पा चलि गेलखिन गाड़ीके पास। पप्पाके रेडी होबऽके मतलब छै कि जल्दी जल्दी रेडी भऽ जाउ सब आदमी। देखै छी हमर सबके मोहल्लाके कचरा बहुत कम छै। बारिश भेलै तऽ पूरा कचरा नदी बनि गेलै, कचरा नदी, छोटी गंगा। आ देखियौ ओतऽ गाड़ी लागल छै, पप्पा बैसल छथिन पहिलेसँ। तऽ फाइनली श्री गणेश कऽ कऽ निकलि गेल छी मिथिला हाट। अखन भगवतीपुरसँ आगे छी। साथमे छथिन दुर्गावती, माताराम, गृहमंत्री, नमन बाबू। एतऽ छथिन नमन बाबू, देखिए नहि रहल छथिन। आब दिखलखिन नमन बाबू। काला है तो काले दिखेगा ना। पप्पा जी। प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री। अच्छा, सही बात छै, सही बात छै। हमसब आदेश पाल भऽ गेलहुँ। ठीक छै। आ ई प्रधानमंत्री जा रहल छथिन साथमे, इम्हर मुख्यमंत्री, अंगद महाराज वाला। इम्हर मुख्यमंत्री, इम्हर गृहमंत्री आ हम आ नमन भऽ गेलहुँ आदेश पाल। अखन अहाँके छी सलेमपुर वाला रोड पर। ई सलेमपुर मेहत होइत अहाँके समिया ढलान के पास निकलत आ इएह सीधा अंधा ठाड़ी चलि जाइ छै। Pas de soleil, pas de soleil, pas de soleil, pas तऽ मिथिला हाट पहुँच गेलहुँ हँ, गाड़ी पार्किंग पीछे लगा कऽ। अब सब आदमी निकलि रहल छै अंदर एंट्री पॉइंट के तरफ। ड्राइवर साहब, ओ ड्राइवर साहब। बाबूजी ड्राइवर साहब के हल्ला करैत। आइए। देखियौ, पप्पामे एगो खासियत छै, चाहे ड्राइवर हो चाहे अपन लोग हो, ककरो छोड़ै नहि छथिन, ओ सबके एक साथ लऽ कऽ चलै छथिन। ई हुनकामे खासियत छै। आब ई नहि कि ड्राइवर छी तऽ अहाँ एतऽ बैसल रहू, इंतजार करू, से नहि, अहूँ चलू अन्दर, अहूँ घूमू। ई प्लस पॉइंट ककरो ककरोमे होइ छै। तऽ टिकट काउंटरसँ टिकट मिल गेल अछि आओर आइ संडे नहि अछि तऽ 20 रुपएके हिसाबसँ टिकट मिलल अछि। 6टा टिकट छै, 5 आदमी, 5 नहि, 6 आदमी छी ड्राइवर लगा कऽ, तऽ 6टा टिकट। ओना संडेके मे भी शायद 100 रुपये टिकट रहै छै, अदर डेज पे 20 रुपएके हिसाबसँ। मिथिला हाट एंट्री टिकट। हाटमे एंट्री टिकट दऽ कऽ एंट्री मारि देने छियै। एम्हर देखियौ, बर्थडे मना रहल छथिन सब। कोनो बौआके बर्थडे छै तऽ बर्थडे मनि रहल छै। एम्हर रेस्टो वगैरह। मतलब मधुबनीमे ई मिथिला हाट सचमे एगो अजूबा चीज छै मधुबनी वासीके लेल। मिथिलावासीके लेल, मधुबनिए नहि मिथिलावासीके लेल कहि सकै छी, किएकि जे बनवेलखिन हँ संजय झा नाम छनि हुनकर, बहुत खूबसूरतीसँ एकरा डिजाइन करवेलखिन हँ। सच्चा और ओपन सामने में देखियो, सामने में मिथिला हाट के ट्रेन घूम रहल छै। मोबाइलो चार्ज में 3% मोबाइल चार्ज है, बाप रे। मजाक लग रहा है, 3% मोबाइल चार्ज। बस ट्रेन में बैसू आ पूरा मिथिला हाट घूम के आउ। टॉय ट्रेन छै। चंद्रमा कते खूबसूरत लागि रहल अछि, मतलब कहू तऽ 4 चाँद लगा रहल छै ई मिथिला हाट के। आ ई चाँद आइ फुल मून डे छै, मतलब पूर्णिमा के दिन छै, और चंद्रमा पूरा 4 चाँद लगा रहल अछि मिथिला हाट के। लागि रहल अछि मिथिला हाट पर, यानी कि मिथिला पर के माछ पर एकटा बिंदी ओतऽ चमकि रहल अछि। मिथिला तो देखियो दुर्गा बेटी और मम्मी सब बैस गेल छथिन टॉय ट्रेन में गृह मंत्री के साथ में। देखियो टॉय ट्रेन में सबके बैसा देलियै ना। गाना चलि रहल अछि, कॉपीराइट आबि जायत, बंद बंद बंद। देखियो तो चारू कात माता राम दुर्गा बेटी सब घूमि रहल छथिन, देख रहल छै टॉय ट्रेन में सब एंजॉय कऽ रहल छथिन। जब तक दुर्गा बेटी सब गृह मंत्री सब आके टॉय ट्रेन के एंजॉय लऽ रहल छी, तब तक अहाँ सबके मिथिला हाट के बारे में बताउ। तऽ मिथिला हाट में एक्सप्लोर करै लेल बहुत चीज छै। मोबाइल पर देख रहल छी, ओते पता तऽ नहि छलै, मोबाइल पर एखन देख रहल छी। अहाँके मिथिला हाट में एक्सप्लोर करऽ के लेल अछि फूड कोर्ट अछि, लाइव किचन अछि, किड्स प्ले जोन अछि, साथ में रिसोर्ट और बैंक्वेट वगैरह, क्राफ्ट बाजार अछि, बोटिंग वगैरह अछि, जेकि देखिए लेने हेबै, ठीक छै। फेर सलून अछि और एम्पी थिएटर वगैरह सब, ठीक छै। तऽ किड्स प्ले जोनो बहुत नीक अछि एतऽके, और दोसर चीज बोटिंग वगैरह बहुत नीक। तऽ अखन तकके तऽ ओवरऑल एक्सपीरियंस नीक रहल अछि। देखै छी आगेके केहन रहै छै एक्सपीरियंस। पप्पा सब आगे गेलखिन हँ, शायद टॉय ट्रेन से उतरि गेलखिन हँ गृह मंत्री सब, पप्पाजी सब आगे गेलखिन हँ, देखै छी हमहूँ निकलै छी आब आगे। ओना मिथिला घरमे देखू तऽ अहाँके दुनू चीज मिल जायत, मतलब जे अहाँके मिथिलाके संस्कृति छै सेहो मिल जायत, यानी कि भनसाघर, ई छै भनसाघर, ठीक छै। और जते कि टॉय ट्रेन वगैरह सब देखलियै, ठीक छै, यानी कि जे अहाँके मॉडरेट कल्चर छै, जे आइके डेटमे छै टॉय ट्रेन वगैरह, जे भी मॉडरेट कल्चर छै आइके, तऽ ओहिके हिसाबसँ बच्चाके लेल एन्जॉयमेंटके लेल ओहो अहाँके बेस्ट मिल जायत। आ साथमे जे अहाँके मिथिलाके संस्कृति अछि, आर्ट एंड क्राफ्ट अछि, ओहो सब अहाँके मिल जायत। तऽ बहुत ब्यूटीफुली डिजाइन कयल गेल अछि, ठीक छै। यहाँके जनवरी टाइममे मे बी 2019 में चालू भेल छै। हम एक्जैक्ट डेट अहाँके बताउ, एक मिनट गूगल कऽ लै छी, कैलाकि हमरो याद नहि अछि। एक्जैक्ट डेट, हाँ सॉरी, 2023 में 11 जनवरी 2023 में ई चालू भेल अछि। नीतीश कुमार जी इनॉग्रेट केने छलखिन। बहुत ब्यूटीफुली डिजाइन कयल गेल संजय झा के द्वारा। अब संजय झा के बारे में बताउ अहाँ सबके। संजय झा अहाँके छलखिन जल संसाधन, ठीक छै, और अहाँके सूचना एवं जनसंपर्क विभाग में मंत्री छलखिन, जे डी ओ से ओ मंत्री छलखिन, छै। और अररिया संग्राम हुनकर घर भेल, झंझारपुर अररिया संग्राम में हुनकर घर अछि अपन। बहुत नीक क्रिएशन केने छथिन, एहिके लेल हुनका धन्यवाद कि मधुबनीके एकटा नीक मतलब धरोहर जे होतै। तऽ मिथिला हाटो अहाँके एगो मिथिलाञ्चलके धरोहर अछि। और जाहि हिसाबसँ मिथिला हाट अछि, एकदम साफ सुथरा, नीट एंड क्लीन, ई चीज देखिकऽ हमरा नीक लागल। कैलाकि बहुत सारा एहन मधुबनियोमे अहाँके एक दू गो पार्क छै जेकि अखन नया नया बनलै हँ। तऽ बहुत सारा पार्क एहन छै जेकि पूरा सुगरके खोहारी कहियो बनल छलै, लेकिन आइके डेटमे ओ सब जगह अच्छा ढङ्गसँ ओकरा कयल जा रहल अछि, बनायल जा रहल अछि, पूरा नीट एंड क्लीन कयल जा रहल अछि। तऽ नीक लागि रहल अछि कि किछु किछु देखियौ एक बेरमे परिवर्तन नहि आबै छै, लेकिन धीरे धीरे परिवर्तन जरूर आबै छै। तऽ एक बेरमे भले ही नहि आबै, लेकिन धीरे धीरे किछु ने किछु परिवर्तन करैत रहू तऽ चेंजिंग जरूर हैत। बैकग्राउंडमे एते गन्दा म्यूजिक बाजि रहल छै, गन्दा म्यूजिक कोन चीज, भगवाने कोनो मंत्र चलि रहल अछि, लेकिन पता नहि हमर आवाज कते दूर तक जा रहल हैत, कैलाकि हम माइकके यूज करै नहि छी, विदाउट माइक बाजि रहल छी, तऽ पता नहि कते दूर तक हमर आवाज पहुँचि रहल हैत आ कते पहुँचि रहल हैत। आ भीड़ देखियौ कते छै, पूरा खचाखच भरल छै। मतलब इंद्र पूजा के मेला कहियो अगर देखने हेबै अहाँ सब तऽ एतऽ इंद्र पूजा के मेला हमरा लागैए डेली लागल रहै छै, डेली बेसिस पे एतऽ इंद्र पूजा के मेला रहै छै। मजा आबि गेल, मतलब ऊपरसँ फैमिलीके साथ छी तऽ आओर नीक लागि रहल अछि। सबके साथ फोटो शूट वगैरह करबेनाइ, फैमिलीके साथ घूमनाइ, तऽ ओकर किछु अलगे मजा छै। एतऽ हमसब मिथिला हाटके भनसाघर एक्सप्लोर करऽ लेल आबि गेल छी आ सबसे बेस्ट चीज लागल भनसाघरके ई तुलसी चौरा। ई तुलसी चौरा देख कऽ लिटरली दिल खुश भऽ गेल। आ साथमे दीप उप हमेशा प्रज्वलित रहै छै, एकर मतलब लेकिन अखनो जरि रहल छै, मतलब साँझ बाती दिखायल जा रहल छै। ई अछि भनसाघरके लुक आओर पूरा अहाँके फूसके घर बनल अछि। ई जे छै पूरा फूसके छै, देख रहल छी पूरा ई फूसके अहाँके मिथिला हाट जे अछि के ई भनसाघर, मिथिला हाट नहि, भनसाघर पूरा फूसके बनल अछि आ ट्रेडिशनल वेमे एतऽ पर एतऽ खाना बनाबै छथिन लोकसब। देखियौ ट्रेडिशनल वेमे, मतलब चूल्हा पर, इहो नहि कि गैस गैस अछि चूल्हा अछि ओना नहि, ट्रेडिशनल वेमे चूल्हा पर। आओर साथमे मॉडरेट एहिमे ई छै कि सब हाइजीनके साथ बना रहल छथिन। मतलब देखियौ माथमे टोपी ओपी लगा कऽ, मतलब कि हुनकर बाल वाल नहि गिरे, ओ टोपी ओपी लगा कऽ बना रहल छथिन। तऽ एक तऽ हाइजीनके साथ साथ ट्रेडिशन दुनू दिख रहल अछि। ई अछि मिथिला हाटके ब्यूटी आ सबसे ब्यूटीफुल तऽ हमरा ई लागल तुलसी चौरा एतऽ पर। मिथिला हाटके भनसाघरके मेन्यू अहाँ सबके दिखाउ तऽ भोजनके मेन्यू ई छै। मिथिला हाट, मिथिला हाट परिचय भनसाघर, दुपहरिया आ रातिक भोजन, भनसाघर, भनसाघरक महो महो थाली फुलही थारीमे, और पता नहीं सतंजा रोटी, मड़ुआ रोटी, चरौका रोटी, मकई रोटी संग अरिकंचन के तरकारी, बिरिया आलू, सौम्या सौम्या साग, तीसी नून मिरचाइ, तीसी नून मिरचाइ फोरन, चावल दालि करी बड़ी दही तरुआ पापड़, पकेल आलू चोखा, अच्छा पकल आलू चोखा, तरल हरियर मिरचाइ, दूध बगिया, मखान खीर और खाजा। ई अहाँके ई मेन्यू अहाँके मिल जायत 499 टकामे। मतलब अरे कते चीज तऽ एहन छै जेकरा जे सब हम खेनो नहि छी, जेना ई अरिकंचन सब हम नहि खाइ छी जनरली। बिरिया उरिया तऽ मम्मी सब बनाबै छथिन तऽ कखनो कखनो खा लेलहुँ, ओना अरिकंचन वगैरह नहि के बराबर। ओना ई अहाँके सौम्या सौम्या साग, सौम्या सागो नहि खेलहुँ हँ कहियो, नामो पहिल बेर सुनि रहल छी। तऽ मतलब जे चीज ट्रेडिशनसँ हेरा गेल छै ओ अहाँके एतऽ मिल जायत। भनसाघरक सचार फुलही थारीमे अहाँके ई महो महो थाली अछि, एगो अछि फुलही थाली, ओहूमे अहाँके ऑलमोस्ट सेम चीज छै, किछु किछु हमरा लागैए मेन्यू चेंज हैत। ई अहाँके 349 टकाके अछि। एगो अहाँके पात पात पर अछि भनसाघरक सचार पात पर, ओ 270मे अछि। आ जे सबसे लोएस्ट अछि ओ भनसाघरक थारी नामसँ अछि जनरली। ओहिमे भात दालि बिरिया आलू कुम्हरौरी समिया तरकारी तरुआ चरौरी तिसियौरी पापड़ घी दही अचार, मतलब ओ 170 रुपैआमे ओ थारी अहाँके मिलत। जलखै पानि पियो, अरे गजब छै। किछु अहाँ लेल लिट्टी चोखा दूटा शाम 4 बजेसँ 6 बजे तक अहाँके मिल जायत 50 रुपैआमे। तऽ ई अछि अहाँके भनसाघरक मेन्यू। एतऽ पर ऑर्डर दियौ जे खायके अछि। एतऽ पर भाई साहब ऑर्डर लै छथिन, जे खायके अछि एतऽ पर ऑर्डर दियौ। आओर उम्हर अहाँके भनसाघरमे पूरा कतहु बैसि सकै छी अहाँ, कतहु बैसि कऽ कोनो टेबल लिअ अपन, आओर भनसाघरसँ अहाँके प्रॉपर वेमे अहाँके थाली मिल जायत। आओर अहाँके एतऽ किछु किछु चीज देखाबै छी जेकि ट्रेडिशनसँ हेरा गेल छै, अपन मिथिलासँ हेरा गेल छै किछु किछु चीज, जेनाकि धान कूटऽवला छै। ठीक देखियौ भाई साहब धान कुटि रहल छथिन। कुटि लिअ, कुटि लिअ यौ, एक दू बेर आओर कुटि लिअ। अरे कुटिए लिअ भाई। आ देखियौ भौजाइ ओतऽ पर जात चला रहल छथिन। घरमे कहियो जात नहि चलेलखिन, घरमे जात चलेनाइ भूलि गेल छथिन। जात तऽ नहि चलै छै आइ काल्हि, मिक्सर ग्राइंडर आओर कतहु पिसा लेलहुँ, जात तऽ नहि चलै छै। लेकिन एतऽ देखियौ एतऽ पर जाँच चला रहल छथिन। पहले के अगर ओवरऑल देखियौ तऽ ई अहाँके ऑलमोस्ट एक्सरसाइजे छै, ठीक छै। आ एहिमे देखियौ भनसाघर, अहाँके ट्रेडिशनल वेमे खाना बनि रहल छै। तऽ सब चाचीके, दीदीके, सबके धन्यवाद कि अहाँ ओ पुरान दिन हमरा सबके याद करा रहल छी जे हमसब भूलि गेल छलहुँ। तऽ सब चाची, दादी, दीदी जे छै, जे बना रहल छी, सबके धन्यवाद कि एक पुरान दिन हमरा सबके भनसाघरके कान मिल रहल अछि, ठीक छै। आओर साथमे जे बनबेलखिन हँ हुनका तऽ तहे दिलसँ धन्यवाद। धान कुट्टू है बहिनी, धान कुट सखिया, धान कुट। देखियौ तऽ, देखियौ तऽ, भौजाइ ट्रेंड छथिन धान कुटऽमे। चो चो एकदम धान कुटऽमे ट्रेंड छथिन। केहन लागल अहाँ सबके भनसाघर, कमेंट करू। मिथिला हाट तऽ केहन लागल ओ तऽ नहि पता, लेकिन भनसाघर देख कऽ केहन लागल? किछु पुरान दिनके याद आयल कि नहि याद आयल? अगर याद आयल तऽ कमेंट करू। तऽ हम धानो कूटऽ वाला के जाता समझ रहल छी, ठीक छै? क्या समझ मम्मी? जाता। मम्मी एकरा करेक्ट केलखिन हँ कि जाता नहि छै, ढेकी छै। दुर्गा बेटी, सबके हाई कऽ दियौ। केहन छी अहाँ सब? केहन छी? मिथिला हाट घूमऽ आयल छियै, कहि दियौ तऽ। सब मिथिला हाट घूमऽ आयल छियै। आ दुर्गा बेटी, ठीक छै। तऽ ओकरा ढेकी एक्चुअली कहल जाइ छै, जाता नहि। हम आइ तक देखने नहि छलहुँ, ताहि लेल कन्फ्यूज छी। आ देखियौ एतऽ पर मिट्टी के घर के कई हिसाब से सजायल गेल छै। दुर्गा बेटी, मोबाइल नहि। आ एम्हर देखियौ, सबके देख कऽ हमर गृह मंत्री के शौक लगलै ने कि ढेकी में धान कुटऽ के। तऽ ढेकी में धान कुटलखिन हँ। एकरा खल उखड़ देखियौ तऽ, सबके देख कऽ इनका शौक चढ़लै ने। आ पीछे देखियौ कि कते अच्छा मिट्टी से कलाकारी कयल गेल छै, ठीक छै। एतेक अच्छा, मतलब होइ छै ने, पत्थर पर आदमी कलाकृति बनाबै छै, पत्थर से सारा किछु स्ट्रक्चर वगैरह निकालै छै। आ एतऽ देखियौ, पूरा माटिके बनल छै। माटिके एहन एहन कतऽ मिलत भाई? ई चीज मिथिलेमे छै। आइ तक कहियो घरमे पिसलहुँ हँ जाँतासँ? हँ, चलै है, चलत केना? आइ तक कहियो घरमे पिसबे नहि केलहुँ, जाँता चलेबे नहि केलहुँ आइ तक, आ एके बेर बाहरमे जाँता चला रहल छी। तऽ देखै छियै, घरमे आइ तक जाँता से कहियो चलेबे नहि केलखिन आर एतऽ पर जाँता चला रहल छथिन। हँ, बोला नहि ने आबि रहल छै। घरमे कहियो जाँते नहि चलेलखिन, एतऽ जाँता चलाबऽ ला आबि गेलखिन। आ एम्हर ढेकी चलाबऽके भीड़ देखियौ। सब हमर दुर्गा बेटीके देखलखिन हँ ढेकी चला रहल छै, तऽ सब आदमी आबि गेलखिन कि हमहूँ चलायब, हमहूँ चलायब। एते आदमी सब ढेकी चलाबऽ लेल भीड़ लगा देलखिन हँ। हमर दुर्गा बेटीके सबके देखाउस लागि गेलै ने। हँ, बता दियौ सबके, आबि गेल छी मिथिला हाट। हँ, घर पर तऽ जेबे नहि करबै, घर पर तऽ नहि जेबै, आब एतै से सबके अपडेट देबऽ के छै, आबि गेल छी मिथिला हाट। हँ दुर्गा बेटी, मम्मी के देख रहल छियै। राजू, तऽ देखियौ, एतऽ राखल अछि अहाँके बैलगाड़ी। ई अहाँके सबसे स्टार्टिंग फेजमे जखन बैलगाड़ी आयल छलै, ओहि समयके ई अछि, ठीक छै। ओकर बाद फेरो धीरे धीरे अपग्रेड भेलै, बैलो गाड़ी अपग्रेड भेलै, ठीक छै। जेना आइ काल्हि कार अपग्रेड होइ छै ने, ओनाही धीरे धीरे बैलगाड़ी अहाँके अपडेट भेल। आ जखन बैलगाड़ी अपडेट भेल तऽ देखियौ, हमर दुर्गा बेटी जे बैलगाड़ी पर बैसल छथिन, ई बैलगाड़ी बनलै, ठीक छै। एहिपर अहाँके दुनू तरफ मतलब बाँसके अथी राखि कऽ, चचरी वगैरह राखि कऽ, बाँसके पट्टी वगैरह राखि कऽ, चचरी नहि, बाँसके पट्टी वगैरह राखि कऽ अहाँके बैसऽके लेल आरामदायक, कम्फर्टेबल बैलगाड़ी बनायल गेलै। तऽ ई अछि अहाँके नॉर्मल मॉडल आ ई अछि टॉप मॉडल, ठीक छै। मतलब ई बेस मॉडल जे कारमे कहै छै बेस वर्जन, ई बेस वर्जन अछि आ ई टॉप मॉडल अछि, ठीक छै। एतेक आदमी बैलो गाड़ी देखै छै। मतलब ईच एंड एवरीथिंग जेकि अहाँके मिथिलाके रिप्रेजेंट करैए, ठीक छै। ईच एंड एवरीथिंग एतऽ मिल जायत जेकि अहाँके मिथिलाके रिप्रेजेंट कऽ रहल अछि, मिथिलाके शोकेस कऽ रहल अछि, ओ हरेक चीज मिल जायत। बहुत खूबसूरत जगह छै। फैमिलीके साथ आउ। अगर फ्री छी, कखनो फ्री टाइममे छी तऽ फैमिलीके साथ आउ, लेकिन संडे छोड़िकऽ, कियाकि संडेके एतऽ बहुत महग रहै छै। संडेके अलावा बाकी दिन कनि सस्ता छै, ओहिके मतलब एक्सपेक्टेड एक्सपेक्ट संडे, बाकी आओर सब दिन अहाँके सस्ता अछि, लेकिन संडेके कनि जेना एंट्री फी महगा छै, किछु मेन्यू वगैरह खाना पीना महगा छै, कियाकि भीड़ बहुत रहै छै, एहि लेल कनि ओहि दिन महगा भऽ जाइ छै। ठीक छै, हमरा लागै क्राउडो कंट्रोल करऽके एगो नया स्ट्रैटेजी छै कि कनि हल्का महगाइ बढ़ा दियौ तऽ भीड़ कनि कम भऽ जेतै। संडेके जनरली सब होइ छै फ्री, तऽ सब आयल, तऽ 20 रुपैआमे सब पता चलल पूरा खचाखच भीड़े भऽ गेलै। जखन आइ अहाँके बुधवार या बृहस्पति, बुधवार छै मे बी, तखन अहाँ एते भीड़ देख रहल छी, तऽ संडेके तऽ सोचि सकै छी कते भीड़ हेतै। अगर बोटिंगके लुत्फ उठाबऽके अछि मिथिला हाटमे तऽ एंट्री पॉइंटसँ लेफ्ट आबिकऽ, ठीक छै, राउंड घुमिकऽ एबै, एतऽ पर अहाँके टिकट काउंटर अछि, एतऽसँ अहाँ बोटिंगके लेल टिकट लऽ सकै छी। ठीक छै, 100 रुपैआमे टिकट छै आ 20 रुपैआमे पैडलवला छै, सॉरी 50 रुपैआमे पर पर्सन पैडलवला छै, जेकि अहाँके पैडल मारिकऽ 20 मिनट तक चला सकै छी। आओर शिकाराके 100 रुपैआ पर पर्सन टिकट छै। आओर एतऽ छै बोटिंग सेंटर। ठीक छै, एतऽ अहाँके शिकारा मिल जायत, पैडलवला दुनू बोट मिल जायत। आओर एतऽ पर अहाँ, तऽ हमहूँ सब एखन टिकट लऽ लेलहुँ हँ, 6टा टिकट लेलहुँ हँ, जेकि 20 मिनटके टाइम लाइन छै कि 20 मिनटके बाद हमर सबके नंबर एतै, कियाकि नंबर वाइज छै, 286 नंबर पर छै, अखन 253 या 56 एना कऽ के चलि रहल छै। ठीक छै, तऽ 20-22 मिनट आधा घंटाके बाद मानि कऽ चलू टिकट आयत, हमर सबके नंबर आयत। हाँ, तऽ एतऽ पर से मस्त अहाँ बोटिंगके लुत्फ उठा सकै छी। एक आओर ब्यूटी अछि मिथिला हाटके, पहिल ब्यूटी अहाँके मिथिला हाट, सबसे पहिल ब्यूटी जेकि अहाँके प्रॉपर मिथिला हाट अछि। बोर्ड I don't know धुंधला धुंधला दिख रहल छै, ई फ्रेश करऽके नहि, धुंधला धुंधला दिख रहल छै। तऽ ई अहाँके पहिल ब्यूटी मिथिला हाट। दोसर ब्यूटी अहाँके मिथिला हाटके अन्दर आउ तऽ सचार फूड वगैरह। तेसर ब्यूटी एतऽ पर टॉय ट्रेन वगैरह मिल जायत। चौथा अहाँके जे बच्चा सबके लेल गेम जोन छै ओ मिल जायत। पाँचम ब्यूटी अहाँके एतऽ परके भनसाघर, जेकि सबसे बेस्ट छै। छठा अहाँके बोटिंग वगैरह। तऽ बहुत किछु छै एक्सप्लोर करऽके लेल। एतऽ जिमो छै, जिम एतऽके बहुत बेस्ट छै। बहुत किछु अहाँके मिल जायत जे अहाँ एक्सप्लोर कऽ सकै छी। देखिए एतऽ बोटिंगके लेल कतेक नंबर लागल छै। हमरो सबके 20 मिनट आधा घंटाके बाद आयत, लगभग 20-25 मिनट आधा घंटा कहलक हँ, पता नहि कते देर इंतजार करू। पप्पा सब उम्हर बैसल छथिन, इंतजार कऽ रहल छथिन कि नंबर आयत। देखै छी भीड़ छै एतेक बस बोटिंग वाला के। आ पप्पा मम्मी दुर्बा गृहमंत्री सब आदमी एतऽ बैसल छथिन। पापा मम्मी नहि, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री आ गृहमंत्री आ हम सब तऽ छी। आ की कहने छलहुँ, पता नहि किछु कहने छलहुँ, भूलियो गेलहुँ। तऽ प्रधानमंत्री गृहमंत्री सब एतऽ बैसल छथिन। प्रधानमंत्री गृहमंत्री मुख्यमंत्री सब बोटिंग के वेट कऽ रहल छथिन। कते खूबसूरत व्यू छै। एहिमे देखियौ नमन बाबू कतऽ बैस के इंतजार कऽ रहल छथिन। ओतऽ जे नंबर बजतै ने, ई एतऽ नंबर बाजै छथिन कि इतना नंबर वाले फलाने नंबर वाले आइए, आ ओकर बाद ओ टिकट लऽ लै छथिन, ओकर बाद फेर नंबर वाइज बजाबै छथिन। तऽ नमन नंबर सुनऽके लेल, ठीक छै, ओ नंबर सुनऽके लेल ओतऽ बैसल छी, वेटिंग जोनमे वेट कऽ रहल छी। देखियौ बहुत ब्यूटीफुल प्लेस अछि। तऽ टिकट भी लेला आधा घंटा भऽ गेल छै अछि। ठीक छै, आ सोचने छलहुँ आधा घंटामे आबि जेतै टाइम, कियाकि कहने छलखिन 20 से 25 मिनट, आधा घंटा से ऊपर भऽ गेल अछि, लेकिन अखन तक हमर सबके बारी नहि आयल अछि। पता नहि कहिया जायब बोट पर, आ कहिया भूख लागल अछि तऽ खाना खायब, आ कहिया घर जायब। ओना खाना खायके प्रोग्राम एतऽ पर नहि अछि, खाना खायके प्रोग्राम अछि मधुबनीमे चलो दरबार। ठीक छै, हाँ, कैलाकि एतऽ पर खाना आदमी शौकके लेल खा तऽ लेतै मड़ुआके रोटी आ साग भात सब, लेकिन ककरो मन नहि भरतै, एहि लेल एतऽ पर खाना नहि खायब। यौ बोट वाला भैया सब कते देरमे लऽ कऽ चलबै? अहाँ सब जल्दी लऽ कऽ चलू, अब मन नहि लागि रहल अछि एतऽ बैसल बैसल। ओना तऽ नजारा लेबऽमे नीक लागि रहल अछि, बहुत खूबसूरत नजारा अछि, लेकिन आब एतऽ मन नहि लागि रहल अछि। बोट पर से आब नजारा देखऽके मन अछि। तऽ फाइनली बहुत देर के इंतजार के बाद हमर सबके बोटिंगके नंबर आबिए टा गेल। ठीक छै, शिकारामे बैसल छी, ई काश्मीरके वादियोके मजा लऽ रहल छी मिथिला हाटमे। काश्मीरमे एनाही अहाँके शिकारामे बैस कऽ, तऽ काश्मीरके तऽ शिकारा आओर एहिसँ ज्यादा मॉडरेट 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 वेमे बनल रहै छै, बहुत खूबसूरत रहै छै। ओना हँ, एतौके अगर काश्मीरवला फीलिंग लेबऽके अछि मिथिलामे तऽ मिथिला हाट आउ आओर मिथिला हाटमे बोटिंगके सफर करू, शिकाराके मजा लिअ, ओ काश्मीरवला फीलिंग जरूर आयत। तऽ बहुत नीक लागि रहल अछि। आ साथमे हमर सबके साथमे बच्चा बुच्ची सब आदमी जुड़ल छथिन। पीछे 3टा बच्चा बुच्ची बैसल छथिन, इम्हर तीन एकटा। तऽ नम एक्चुअली एहन भेलै कि 6 आदमी एक शिकारामे बैसनाइ कनि मुश्किल छलै, टफ छलै। तऽ मम्मी पप्पा आओर नमन आ जे ड्राइवर साहब छथिन हुनका सबके एक शिकारामे बिठा देलियनि हँ। पहले प्लान एना भेलै कि पप्पा मम्मी हम आ क्षमा एक शिकारामे जेबै, लेकिन हँ नमन फेरो अकेले भऽ जेतियै, नहि नीक लागि रहल छलै कि भाइ नमन अकेले फैमिलीसँ कनि अलग भऽ गेलै ओ ड्राइवरके साहबके साथमे। ताहि लेल सोचलहुँ तखन पप्पा मम्मी नमन आओर ड्राइवर साहबके एक शिकारामे, आ हम क्षमा तऽ भाइ गृहमंत्री अछि हमर, तऽ कोइ दिक्कते नहि छै, साथमे कतहु जा सकै छी। अच्छा तऽ चलू फेर शिकाराके मजा लै छी, लुत्फ उठाबै छी। बहुत खूबसूरत हो आप सर से पा तक दिल झूम। बोटिंग के एंजॉय लेबो में हमर सब गृह मंत्री सब एतेक मशहूर भऽ गेल छथिन कि आब हुनका मोने नहि कऽ रहल छी कि बोट से उतरि कऽ घर जाउ। आओर हमरा लागि रहल अछि कि लास्ट राउंड अछि, लास्ट राउंड के बाद अब फाइनल ओ अपन जबरदस्ती उतारि कोर्ट पर लागि जायत आओर जबरदस्ती उतारि देत। दुनिया चाहे नहीं या उतारि देत। भले ही मन अछि कि नहि अछि, लेकिन फिर भी उतारि देतै। आ गृह मंत्री के सबसे मन लागि गेल अछि, हुनका मन कऽ रहल छै आब हमेशा बोटे पर रहि जाउ। तऽ सोचि रहल छी कि किछु दिन के बाद ने आइ काल्हि ट्रेंड चललै है कि वैनमे जे छै सारा सामान वगैरह लऽ कऽ ब्लॉगिंग वगैरह करै छै। ठीक छै, तऽ हम जे छै इन फ्यूचर एगो शिप लेब आओर समुद्रमे उतारब गृह मंत्रीके साथमे, आओर ओहिमे सारा सेटअप रहत, ब्लॉगिंग करब, खाना पीना ओतहि बनायब, ओतहि खायब, ओतहि सुतब। ठीक छै, तऽ सारा किछु ओही शिपमे रहत। ओना अगर अहाँ सबके सपोर्ट रहत, ठीक छै, अगर अहाँ सबके सपोर्ट रहत, साथ रहत, कंटिन्यू अगर हम ग्रो करैत रहब, तऽ अपन प्लानिंग अछि, अपन शौक अछि कि गोवा टू मालदीव कॉर्डेलिया क्रूज आबै छै, ओहिमे एक बेर, एक बेर की अगर अहाँ सबके सपोर्ट रहत तऽ अनेको बेर, लेकिन हँ एक बेर मिनिमम एक बेर तऽ जरूर गृह मंत्रीके सैर करेबनि। ठीक छै, कॉर्डेलिया क्रूजमे ई अपन सपना अछि। मिथिला हाटमे मतलब जते दूरमे ई फैलल अछि, ठीक छै, ओते दूरमे हमरा लागि रहल अछि कि 2-3 टा रेस्टोरेंट छै। ठीक छै, एगो बहुत पैघ रिसोर्ट टाइपके छै। ठीक छै, आओर सब जगह बर्थडे पार्टीके लेल अहाँ बुक कऽ सकै छी, या फिर आओर भी बहुत सारा ओकेजन अछि ओहिके लेल अहाँ ओकरा बुक कऽ सकै छी। बुक करू, आउ एतऽ पर एन्जॉय करू, फैमिलीके साथ आउ। तऽ काफी खूबसूरती से बार बार कहि रहल छी, हमरा मुँहसँ एके चीज निकल, काफी खूबसूरती से एकरा डिजाइन कयल गेल छै, बहुत खूबसूरती से। मिथिला हाट असल लोगो एतऽ छलै छुपल, मिथिला हाट। तऽ मिथिला हाट पूरा घुमलाके बाद, ठीक छै, लास्टमे जखन एग्जिटके टाइम आयल तऽ सोचलहुँ सब आदमी आइसक्रीमके लुत्फ लऽ लिअ, कैलाकि एक तऽ गर्मी लागि रहल छलै, कनी काल ए सी मे बैसऽके छलै, रेस्टोरेंटमे बैस कऽ। ठीक छै, एकरा कहै छै बिहारी जुगाड़, मैथिल मिथिला जुगाड़। ठीक छै, मिथिलाके जुगाड़, ए सी मे बैसऽके छै तऽ, लेकिन वएह छै ए सी मे बैसऽके चक्करमे लगभग 600 रुपैआ खर्चा भऽ गेलै। एगो आइसक्रीम 100 रुपैआके अराउंडके अछि। ठीक छै, तऽ ए सी मे बैसऽके चक्करमे 6 आदमी ए सी मे बैसलहुँ हँ तऽ 600 रुपैआ देलहुँ। देखियौ सब आदमी आइसक्रीमके लुत्फ उठा रहल छथिन, इम्हर मुख्यमंत्री गृह मंत्री हमसब तऽ कोन चीज छियै? अहाँ की कहने छलियै पप्पा ओहि समयमे? आदेशपाल। हमसब तऽ आदेशपाल छियै। देखियौ गृह मंत्रीके याद छै एकरा, तोरा किया नहि याद रहतौ? तोरा तऽ याद रहबे करतौ। आ इम्हर पप्पू सब इम्हर आइसक्रीम के लुत्फ लऽ रहल छथिन। तऽ मुख्यमंत्री तूहे छै ने? पप्पा प्रधानमंत्री भऽ गेलखिन, तू मुख्यमंत्री भऽ गेली। हमर माता राम आ गृहमंत्री सबके देखियौ, मोछमे दुनू तरफ लागल छलै आइसक्रीम, लेकिन कोइ बतेलक नहि है कि वीडियो बनि रहल छै, दुनू तरफ मोछमे आइसक्रीम लागल छै। सबके खाय पर ध्यान छलै। तऽ बादमे फेरो वीडियोके देखलहुँ हँ कि भाई वीडियो केहन बनल, तऽ देखलहुँ हँ कि ओहो, तऽ देखलहुँ हँ कि पूरे दुनू मोछमे आइसक्रीम लागल छै। आ देखियौ हमर दुर्बा बेटीके, ओहो आइसक्रीम खा रहल छथिन। खा लिअ कनि आइसक्रीम। सुति गेल छलखिन, कोरामे रखने रखने सुति गेल छलखिन आ फेर अखन जगलखिन हँ। कनि मौसम कनि ठण्डा भेलै गर्मियोके कारण, एकदम अस्कता कऽ सुति गेलै। गरम गरम जे वेदर छलै, ओहिके चक्करमे अस्कता कऽ नहि मोन अलसा जाइ छै, अलसा कऽ सुति गेल छलखिन। अखन जखन ठण्डा ठण्डा फील भेलै ने, तऽ उठलखिन हँ। आ दादी माँ से इनका सबसे ज़्यादा प्यार छै अपन अंशु मम्मी से। दादी माँ नहीं कहते, अंशु मम्मी कहते। ए दुर्गा बेटी, अंशु मम्मी क्या खिला ली है? आइसक्रीम खिला ली है, आइसक्रीम आइसक्रीम। तऽ मिथिला हाटसँ एग्जिट कऽ रहल छी, ठीक छै। आओर एग्जिट करऽ समयमे दिखल एकटा यूनिक चीज। देखियौ, एतऽ पड़ल अछि अहाँके विस्कीके बोतल। एक तऽ बिहारमे बैन छै आ मिथिला हाटमे ई विस्कीके बोतल पड़ल छै। भाई साहब, जे केओ भाई पीने छी तऽ पहिल बात तऽ ई कि पब्लिक प्लेस अछि, पीबू, कोइ इशू नहि छै। बैन छै, ओकर बावजूदो अहाँ सब कतहु ने कतहुसँ खरीद कऽ पिए लै छी, लेकिन हँ, पब्लिकली एना छोड़ि नहि दियौ। बोतल उठा कऽ फेक देल करियौ, कैलाकि बच्चा आबै छै तऽ, बूढ़ आबै छै तऽ एक अलग इम्पैक्ट पड़ै छै। तऽ ई गलत बात अछि। ई चीज अहाँके मिथिला हाटमे करनाइ शोभा नहि अछि। आओर एतऽ परके जे सिक्योरिटी पर्सन छथिन, हुनका कहब स्पेशली, प्लीज एहि सब चीजपर कनि ध्यान दियौ। अगर एहि सब चीजपर ध्यान नहि देबै तऽ फेरो दिक्कत छै। ई पब्लिक प्लेस छै, पब्लिक प्लेसमे ई सब चीज हेनाइ बहुत गलत बात अछि, जेकि हमरा बहुत बुरा लागल। ई चीज नहि होबाक चाही। एतेक नीक मिथिला हाट, एतेक नीक नाम आओर एतेक खराब काम, ई गलत बात छै। जे एतऽ मेन हमरा लागैए ने, एतऽ पूरा ई सिक्योरिटी पर्सन जे भी छथिन, जे एतऽ सिक्योरिटी सम्हारि रहल छथिन, ई गलती हुनके छै, आओर ककरो नहि छै। हुनका ई तऽ निगरानी रखबाक चाही ने भाइ। तऽ चलू, फेर बैसै छी गाड़ीमे आओर निकलब होटलके लेल, खाना खायके लेल। आ ओहो पता नहि होटल कहीं बंद नहि भऽ गेल हो। तऽ फाइनली मिथिला हाटसँ मधुबनी आबि गेलहुँ हँ। तऽ मधुबनीमे प्लानिंग छलै कि चलो दरबारमे खायके छै, लेकिन चलो दरबार किछु अर्ली बंद भऽ जाइ छै, ठीक छै। तऽ उनके दोसर अहाँके ब्रांच, मतलब पहिल ब्रांच छै जायका, पहिल ब्रांच छै चलो दरबार दोसर, ठीक छै। उनके दोसर होटल पे आबि गेलहुँ। ओते पर भैया मिल गेल छथिन, कहलखिन कि जायका चले जाइए, वहाँ पे खुला होगा अभी। तऽ जायका होटल अखन आबि गेल छी। तब पर खाना वगैरहके ऑर्डर दऽ देने छी। मेन्यू देलखिन भैया, जायका होटलके मेन्यू देलखिन। एतऽ पर खानाके ऑर्डर दऽ देने छी। पप्पाके खायके छलै वेज, तऽ हुनका लेल वेज, बाँकी हमसब नॉनवेजके प्रेमी, तऽ हम अपना सब लेल नॉनवेज। वेट कऽ रहल छी खानाके कि जल्दी आबि जायत, तऽ भूख लागल अछि, खायब, घर जायब, ओकर बाद वीडियो एडिट भी करऽके अछि। पता नहि कते बाजत सुतऽमे। तऽ चलू, फेर खानाके इंतजार करै छी। देखो तऽ पप्पाजीके खाना आबि गेला, पप्पाजी खा रहल छथिन। हमर सबके ऑर्डर एखन तक गेल अछि, लेकिन खाना नहि आयल अछि, तऽ हमसब सलादसँ काम चला रहल छी। भूखक मारल सलादसँ काज चला रहल छी। तऽ फाइनली हमरो सबके इंतजार खतम भेल। चिकन दम बिरयानी देखै छियै। भुक्खर सबके, भुखायल छै, भुखायल आत्मा, परेशान आत्मा छै। हमर पप्पा के पनीरो पर टूटि गेल छै सब आदमी। तऽ फाइनली मिथिला हाटसँ घर आबि गेलहुँ हँ। फ्रेश व्रेश भऽ गेलहुँ, चेंज तेंज कऽ लेलहुँ हँ। नींद बहुत जोरसँ लागल अछि, लेकिन एडिटिंग करऽके अछि तऽ जगबे करब। नहि एडिट करब अखन तऽ पता चलत व्लॉग लेटसँ गेल। तऽ कोशिश तऽ इएह रहत कि एडिटिंग कऽ कऽ व्लॉग डालिए दी, लेकिन फिर भी अगर लेट भऽ जायत तऽ कोइ बात नहि, कनि मनि अहूँ सब मैनेज कऽ लेब। आ मिथिला हाटसँ एलहुँ हँ तऽ पप्पा पूछै छथिन मम्मीके कि घुमा देलहुँ ने मिथिला हाट? तऽ मम्मी कहलखिन हँ कि धन्यवाद। मिथिलामे रहि कऽ मिथिलावासी भऽ कऽ अगर मिथिला हाट नहि घुमलहुँ तऽ की घुमलहुँ। तऽ अहूँ सबके ई कहऽ चाहब कि अगर मिथिलामे छी आओर मिथिलावासी छी तऽ कमसँ कम एक बेर मिथिला हाट जरूर घुमि आउ, जे सब नहि घुमने छी। जे सब घुमने छी कोइ बात नहि, जे सब नहि घुमने छी विथ फैमिली जाउ, बहुत नीक जगह छै। लिटरली जे अपन हमर जे अपन ओपिनियन अछि ओहिके हिसाबसँ बहुत बेस्ट प्लेस छै फैमिलीके साथ साँझ बिताबऽके लेल, दुपहरिया आओर दिन नहि, साँझ बिताबऽके लेल बहुत खूबसूरत जगह जगह छै। एम्बियंस अच्छा छै, वाइब अच्छा छै ओतऽके, आओर जायब तऽ एकदम रिफ्रेश भऽ कऽ आयब। हाँ, तऽ चलू फेर आइके लेल अहूँ सबके शुभ रात्रि, गुड राति। शुभ रात्रि नहि, गुड राति, भुला जाइए कखनो कखनो। आ गुड राति बदलाके बाद एक बात आओर कहै छै, देखियौ सब आदमी गेलखिन सुतऽ लेल के लेल आ हमरा एतऽ धऽ देलखिन कि दूध उठि कऽ ओकर बाद तोरा सुतऽके छौ। देखै छी कैसे क्या हो गए देखते देखते। तऽ दूध उठब उबलि जाइए, ओकर बाद जाइ छी सुतऽ लेल। तऽ गुड नाइट अहाँ सबके, महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।